संवेदना छै ताहिपर विचार विमर्श करबाक लेल आ ओकरा मंचन ओकर देखबाक लेल उपस्थित भेल छी। प्रेक्षागृहमे जे सब गोटे इम्हर उम्हर घुमि रहल छी हुनका सबसँ निवेदन जे आउ आ स्थान ग्रहण करू। आ मैथिली भाषा जे माँ जानकीके भाषा अछि, जे नेपालके तराईसँ लऽ कऽ बिहारके उत्तरी भागमे के बृहद भागमे बाजैवला भाषा अछि, ओहि भाषामे जे संवेदना छै ओहि संवेदनाके आइ अहाँ सब एहि मैथिली मचानके माध्यमसँ एहि मंच पर देखब। तैँ आग्रह जे आउ बैसू हमरा सबके बीच। हमर सबक बहुत दूरसँ हमर अनुज सब आयल छथि, अभिनेता अभिनेत्री सब आयल छथि, हुनका सबके जे संवेदना छनि से देखबाक लेल अहाँ सब आउ। राजीव जी आग्रह अहाँ सब बैसू। मिथिलाक रचना परम्परा अछि, जे साहित्य परम्परा अछि, जे रचना धर्मिता छै, ओहिमे दिव्यजनके लेल बहुत बहुत बेसी संवेदनात्मक भऽ कऽ लिखल गेल अछि। हरेक रचनाकार अपन रचनामे दिव्यजनक चर्च केने छथि, हुनकर संवेदनासँ हमरा सबके रूबरू करेने छथि। एहिके लेल कतेको रचना हमरा सबके बीचमे उपस्थित अछि। से एहन जे साहित्य छै, जे एहन संस्कृति छै, ओ साहित्य आ संस्कृति जे हमरा सबके मिथिला समाजमे अछि, मैथिलीमे अछि, दिव्यांगजनके केन्द्रित जे साहित्य रचल गेल अछि, बसल गेल अछि, ओ आइ ओकरे एकटा रूप आइ अहाँ सबके एहि मंच पर देखबाक अवसर भेटत। आइ हमरा सबके सामनेमे जे मधुबनीसँ आयल बालक सब छथि, रंगकर्मी सब छथि, ओ अहाँके सुप्रसिद्ध लेखिका ममता कालियाके कहानी मुन्नी ओकर मैथिली मंचन देखेता, जाहिमे दिव्यजनके संगे हुनकर आगू बढ़ैमे जे संवेदनात्मक टकराहट होइ छै, जे हुनका परेशानी होइ छनि आ जे हुनका समर्थन भेटै छनि, तकरा संगे हमर अभिनेता सब एहि मंच पर उपस्थित हेता। अहाँके एकटा नव रूप देखबाक अवसर भेटत। हमसब बस 5 से 7 मिनटमे एहि आयोजनके लऽ कऽ अहाँ सब लगमे उपस्थित हैब। अछि ओकर थीम, ओकर मुख्य बिंदु दिव्यजन राखल गेल छथि, दिव्यांग केंद्रित, हुनका पठन पाठन में, हुनकर रचना प्रक्रिया में, हुनकर संवर्धन में जे हमर लेखक लोकनि आगू अबैथ, ताकि हुनका सबके अपन आगू बढ़बाक लेल हुनका रचना भेटनि, हुनका अहाँके रचना धर्मिता में अपनापन भेटनि, ओ आगू बढ़ैत। एहि थीम पर में एहि बेर के ई पुस्तक मेला नेशनल बुक ट्रस्ट द्वारा आयोजित भेल अछि। वएह थीम के संग लऽ कऽ हमसब आइ आयल छी अहाँ सबके सामने ममता कालियाके कथा मुन्नी लऽ कऽ, जकर मंचन करै लए आबि रहल छथि। हमरा सबके बीचमे सूत्रधारके रूपमे रहता पंचम प्रकाश, पिताके रूपमे अर्जुन राय, माता आ शिक्षक दुनू भूमिकामे छथि अंशु कुमारी, मुन्नी दीपाली राज, आदमी भरत किशोर आ संगीत अभिषेक आकाशके छनि। ई लोकनि मधुबनीसँ अयलाह अछि। आउ मैथिली मचान पर अहाँ सब देखू ममता कलिया कथा मुन्नी। मुक्ति से। मुदा 2 बरस के भीतर भीतर वो 3टा जानलेवा बीमारी के चपेट में आई, चेचक, काला खांसी आ गर्दन तोड़ बुखार। शायद इहे करम छै जे ओकरा। अरे हम तो अहाँ सबके कहानी सुनबे लगे, अहाँ सब अपने देखियो ना, देखू अहाँ सब। चल अब सुई जो आता बीमार धिया पुता संगे जेबे खेलेला तिया सब होतो ना। अहाँ कतऽ चलि गेल छलियै? किया जा देलियै दोसर घरे? हम किया जाय देबै, हम तऽ घर के काज करै छली आ ई गुड़ के फुटे चलि गेल ओतऽ जतऽ वैद्य के सातो बेटा पड़ल छलै गोसाई के प्रकोप सँ। वैद्य से सेहो हम झालर लेलहुँ, इहो मूर्ति के रोकलखिन किया नहि? अब ध्यान रखियौ, वो पूरा चाहिए, बैकड्रॉप चाहिए, हर फोटो में बैकड्रॉप। काल्हि एकरा फेर डॉक्टर लग जायब। हे भगवान, ई कोन चक्कर लागि गेल छै डॉक्टर के? अहाँके माय ओहि दिन सुइया देबे देतियै तऽ ई सब नहि देखऽ पड़तियै। पिछला 1 महीना से पड़ल छै, गोसाई से उबरलै तऽ खसते खसते करेजा टूटल जा रहल छै। हे, चलू ने सर, मुन्नी के नीक डॉक्टर से देखेबै। कोनो फायदा नहि छै। सुनने नहि रही काल्हि डॉक्टर की कहने रहै जे आन्हर बहिर किछो भऽ सकैए। ऐसे तऽ नीक होइतै जे भगवान एकरा मुक्ति दऽ देतै। कम से कम रोज जे एते कष्ट झेलै छै वैसे तऽ निजात मिल जेतै कि नहि? हे, अहाँ एना नहि बजियौ, सब नीक भऽ जेतै। माय के विश्वास छल कि मुन्नी के किछु नहि भऽ सकै छै आ वास्तव में इहे मुन्नी के किछु नहि भेल। माँ डॉक्टर के संगे संगे घरेलू उपचार सेहो कैल, मुदा बीमारी या कमजोरी के कारण मुन्नी 2 बरस के भऽ के 1 बरस के नहीं लागै छै। ताहिके बाद बाबू गेला ओकरा डॉक्टर से देखबे आ फिर मुन्नी के सब डॉक्टर से देखौलक। माय के अलावा मुन्नी में केकरो दिलचस्पी नहीं छै, मुदा माय के कहला पर घरक बच्चा सब ओकरा अपना संगे खेले ला लऽ जाइ छै। ओ घर के पाछू वन में एकटा पोखर दिस जतऽ सब बच्चा सब खेलाइ छै। ओहो दिन बच्चा सब ओकरा अपना संगे खेले ला लऽ गेल। ओकरा ओतऽ भुइयां पर बैसा कऽ सब खेले ला आ खेलैत खेलैत घर सेहो वापस आबि गेल। मुन्नी के ओतहि बिसरि गेल। जखन माँ ई गप बुझलक तऽ खुलले पैर भागल पोखर दिस, मानू कि जेना आसमान फाटि गेल। मुदा मुन्नी के घर वापस एकदम सही सलाम। हमर मुन्नी के सब ओतऽ छोड़ि आयल छै। अहाँके पता अछि हम कते डरि गेल छलहुँ, अहाँके किछु भऽ जायत तब बहुत चिन्ता होइ छल हमरा। अरे अहाँ ओनाहिते परेशान भऽ जाइ छी। बाप रे, तत चीज सोचि लेलकै जे साँप काटि लेने हेतै, पोखरि मे डूबि गेल हेतै। मुन्नी अपन बड़ बुधियार छै, बुझलियै कि नहि? अहाँ चिन्ता नहि करू बेसी। चिन्ता करू नहि तऽ की? ई की चटा देलियै? कनि अफीम चटा देलियै, आब आरामसँ 4-5 घंटा सुतल रहतै। अरे एकरा अफीम किया चटबै छियै? एहिसँ तऽ आओर बीमारे बढ़ि जेतै। बाप रे, जाहि दिन नहि चटेबै अफीम ताहि दिन तक कानैत कानैत भर माथ उठा लै छी। अरे नहि छै तऽ ओकरा ग्राइप वाटर पियबियौ ने। अफीम चटेला से काज चलतै? जुलुम करै छै। जेना जेना समय बीतैत गेल मुन्नी के वजन किछु बढ़ि चल। आब घरक लोक सब ओकरा गोदी में उठावे में आनाकानी करे। माय के सेहो घर के ढेरिया ढकान काम रहै छै, ताहि दुआरे ओ बड़ निराश भऽ के मुन्नी के अफीम चटा दै छै ताकि ओ आराम से सुति सके आ माँ घर के काज कऽ सके। बाबू के बड़ इच्छा छल कि मुन्नी खूब पढ़े लिखे, ताहि दुआरे मुन्नी लेल पोथी सलेट आ खल्ली आनि देल। आ मुन्नी ओकरा लेल भरि दिन पढ़े के कोशिश करैत रहल, अ आ इ। जखन घरक सब बच्चा कविता पढ़े लागल मुन्नी मात्र वर्णमाला सीखल। अब बाबू ओकर दाखिला स्कूल में करा। जखन तक हमर छुट्टी छौ ना तोरा रोज पढ़ियो, पढ़बी कि नहीं? निकालता बैग में से सिलेट। तोरा स्कूलो जाए में देरी भ जाए ना, एकटा दाई के राखि दै छी जे अहाँके रोज भोरे भोरे स्कूल छोड़ि देत, तब जेबै ना स्कूल। स्कूल के लिए घर के सबक बच्चा संगे संगे निकले छल, मुदा मुन्नी के चले के चाल एते धीरे छल कि वो स्कूल घंटी लगला के बाद पहुँचे छल। बाबू ओकरा लेल एकटा दाई कऽ देलक जे ओकरा रोज केनाहितो स्कूल पठा दै छल। प्राइमरी स्कूल में तऽ मुन्नी खटाखट पास भेल गेल, ओहो बढ़िया नंबरसँ। आ पढ़ाई के साथ साथ ओ खेले में सेहो बड़ तेज छल। ओकरा दौड़ल नहीं होइ छल, मुदा ओ एकर कमी कहियो महसूस नहीं होइत। अब बाबू सोचला कि आब ओकर दाखिला कॉन्वेंट स्कूल में करायल जाओ, तो वो आब गेल मुन्नी के लऽ के कॉन्वेंट स्कूल में। अहाँके दाखिला कॉन्वेंट स्कूल में करा दै छी, जेबै ने पढ़ै लए? नजदीके में छै, अहाँके गोरे गोरे नहीं जाय पड़त, बस में चढ़ि के अहाँ जेबै स्कूल, जेबै ने? चलू तऽ तैयार हो जाउ, चलू। ओहि दिन बाबू पहुँचल मुन्नी के दाखिला कराबेला कॉन्वेंट स्कूल, जतऽ ओतऽ के प्रिंसिपल मदर बिनिगना ओकर इंटरव्यू लेलक। ओनाहिते कंपाउंड में घूमैत घूमैत आ बाबू सेहो ओकरा संगे संगे पीछे पीछे घूमि रहल छल, मानू कि जेना हुनकर इंटरव्यू होइत रहे। Hello my child, how do you do? अरे ये तो कुछ बोल ही नहीं रही, तो पढ़ेगी क्या? लगे मैडम ई शर्मा रहल छै, अहाँ एकर रिपोर्ट कार्ड देखबै ने, मन बड़ पसंद है। जब बच्ची सामने खड़ी है तो रिपोर्ट कार्ड क्या देखना। आप ऐसे कीजिए, इसका एडमिशन किसी दिव्यांग स्कूल में करवा दीजिए, ये वहाँ ज़्यादा खुश रहेगी। से अहाँ कोना कहि देलियै मैडम? मुन्नी हमर बेटी छै तऽ हम ने एकरा बारे में बेसी बुझै छी कि अहाँ बुझै छी? अरे नहि लांगल छै ने लूल छै, आ ने एकरा लकवा मारने छै, ई तऽ बीमार छै, आ ताहि दुआरे कमजोरी से पैर घसीट के चलि रहल छै। अहाँ कोन आधार पर एकर दाखिला नहि लेबै? अहाँ जनै छी ने, अहाँके हम शिकायतो कऽ सकै छी। अरे अरे ऐसा नहीं कीजिए, आप गुस्सा मत होइए। ठीक है, मैं इसका एडमिशन ले लूँगी। My child come to your class. Mother अपन संस्था के नाम हसाई नहीं करबाबै ला चाहै छल, ताहि दुआरे ओ मुन्नी के दाखिला लऽ लेलक। मुदा मुन्नी के वो कहियो प्रिय नहीं लागल। ताहिके बाद मुन्नी पहुँचल अपन क्लास दिस, जतऽ ओकर क्लासक मिस एकटा बच्चा के सजा दे रहल छल। ओ बच्चा दर्द से आँख से नोर बहीने जा रहल छल, मुदा मिस ओकर आँख के नोर देखने बिना ओकरा और सजा दैत जा रहल छल। ताहिके बाद हुनकर नजर गेल मुन्नी दिस। Hello my child, what is your name? हड़बड़ाहट में मुन्नी अपन दुनू नाम बाजि देलक, मुन्नी नहीं मीता मिस। एहि पर सौंसे क्लास बस पड़ल। मिस जोजफ जोर से गरजल, keep quiet all of you. हुनकर आवाज सुनि के मुन्नी सेहो सहमि गेल। ताहिके बाद ओ मुन्नी के पाछू से दोसर बेंच पर जाके बैसे ला कहल, मुदा मुन्नी के पाछू के माहौल किछु ठीक नहीं लागल, कियाकि पाछू मात्र घुसकर आ टास्क नहीं बना के लावे वाला बच्चा सब बैठे छल। आगू के बेंच पर सुंदर सुंदर बड़का पाई वाला के बेटी सब जे मिस से ट्यूशन पढ़े छल आ मिस ओकरा उत्तीर्ण अंक पर पास कऽ दै छल। मुन्नी पाछू नहीं बैसे ला चाहे छल, ताहि दुआरे ओ एक दिन पहुँचल शिकायत लऽ के मैडम के पास। Yes my child. मुझे पीछे से बोर्ड नहीं दिखाई देता है, हमको आगे बैठना। My child, अगर आप सब यहाँ आगे बैठने की जिद करेंगे तो पीछे कौन बैठेगा? मैं जाके पीछे बैठो। मुन्नी आब बुझि गेल छल सब ओकरा संगे दोसर तरहक व्यवहार करैत अछि। ओहो दिन स्कूल में डॉक्टर चेचक के टीका लगाबे ला आयल छल। क्लास के जे मॉनिटर छल से मुन्नी के जान बुझ के लाइन में सबसे आगे कऽ देलक, कियाकि ओकरा बुझल छल कि जेकरा एक बार चेचक भऽ जाइ छै ओकरा टीका के कोनो आवश्यकता नहि छै। इहे जखन मुन्नी पहुँचल ऑफिस में, मदर ओकरा कहला कि तोरा एकर जरूरत नहीं छौ, जो क्लास में वापस चल। ई बात मुन्नी के बड़ खराब लागल कि सब ओकरा पर हंसलकै किया। वो क्लास में आके काने लागल, काने काने तो ओकर आँखक नोर बदलि गेल गुस्सा में और गुस्सा बदलि गेल बदला में। जखन मोनिटर क्लास में बाँहि पकड़ले आए तो मुन्नी डस्टर उठेलक आ मारलक ओकरा। ताहिके बाद एकटा बच्चा जाके मैडम से शिकायत सेहो कऽ आयल। Dear Mita, did you do it? Oh my God, I can't believe that you do it. चलो हाथ आगे निकालो, चलो अब इससे माफी मांगो। मैं क्यों मांगू माफी? ये लोग मुझ पे क्यों हंसे? अरे इतनी अच्छी पढ़ने वाली लड़की का इतना खराब व्यवहार, इससे पता चलता है तुम्हारा परिवार कैसा है। आप मेरे परिवार को गलत क्यों बोल रहे हैं? ये लोग दूसरे का मजाक उड़ाते हैं। Keep quiet. I said say sorry to her, वरना तुम इस स्कूल में नहीं रह सकती। मुझे नहीं पढ़ना है ऐसे स्कूल। मुन्नी कहलक कि ओकरा ई सब स्कूल में नहीं पढ़बाक छै, जतऽ बच्चा बच्चा में फर्क आ नाइंसाफी होइत। ई बात सुन के मदर सुनलक आ लाजे अपन माथ झुका लेलक। हम पूछै छी मुन्नी के किया छोड़े पड़लै स्कूल? ओ छोट छीन बच्चा के किया बने पड़लै बागी? ई प्रश्न पूछै छी हम अहाँ सबसँ, दियौ एकर उत्तर कतौ और से नहीं, अतः से, अपना भीतर से, अपन अंतर आत्मा से। हेलो, बहुत बहुत धन्यवाद। माता शिक्षक छली अंशु कुमारी, मुन्नी दीपाली राज, आदमी भरत किशोर, संगीत अभिषेक आकाश। अभिषेक मंच पर आबि जाओ। ई सब गोटे एकटा दिव्यांग के संवेदना के झकझोरे वाला कथा लऽ कऽ हमरा सबके सामने उपस्थित छलाह। मधुबनी से आयल ई सब बच्चा सब। अर्जुन रॉय 4 सालसँ कलासँ जुड़ल छथि आ लगातार रंगकर्म कऽ रहल छथि। हिनकर रुचि नाटक, कला, प्रबंधन आदिमे छनि। स्नातकोत्तर ड्रामासँ छथि। कतेको नाटक केलथि अछि, महाभारत एक्सटेंशन, ये पुल हिल रहा है, गांधी चौक, गुंडा, माझी रे आदि आदि नाटक केने छथि अर्जुन रॉय। संगहि पंचम प्रकाश 2013 सँ मधुबनी में अपन नाटक केनाइ शुरू केलथि आ तहियासँ लगातार काज कऽ रहल छथि। रंगमंच पर विभिन्न रूप में उपस्थित रहै छथि। कतेको नाटक हिनका जिम्मा छनि। महाभारत एक्सटेंशन, बिजलिया भौजी सन नाटक में ई अपन योगदान केलनि छथि आ लिखैमे आ एहन एहन नाटक, लघु नाटक सेहो ई केने छथि। हिनका अहाँके बहुत बहुत बधाई पंचम, जे अहाँ एते सुन्दर प्रस्तुति हमरा सबके एहि मानवीय संवेदना पर देखेलहुँ अछि। अंशु कुमारी पिछला 2 सालसँ लगभग रंगमंचसँ जुड़ल छथि, मधुबनीसँ एली है। ई अखन तक महाभारत एक्सटेंशन, माझी रे, गुंडा आदि नाटक केलथि अछि। स्नातक छथि। दीपाली राज मात्र 6 वर्ष के बालिका एतेक संवेदना के लेल जे कोनो मंच के उपकरण होइ छै ओकरा ई लऽ कऽ हमरा सबके बीच में एली दीपाली। हिनका लेल एक बेर अहाँ सब थोपड़ी दियौन। दीपाली, अहाँ हिनका सबके धन्यवाद कहियौन। धन्यवाद। धन्यवाद कहली। हिनकर रुचि नृत्य में छनि, नाटक में छनि आ पढ़ि तऽ ई रहले छथि आ खूब नीक जेना पढ़ै छथि, से अहाँ सबके हिनकर अभिनय क्षमता देख कऽ लागल हैत। ताहि दुआरे दीपाली के सेहो बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद मुन्नी के पात्र के जीबाक लेल। अभिषेक आकाश 22 वर्ष के छथि, कला क्षेत्रसँ जुड़ाव छनि, लगभग 10 सालसँ ई रंगमंचसँ जुड़ल छथि। अपना मध्य विद्यालयके स्कूलेसँ ई नाटकमे अपन योगदान केलथि अछि। सर्वप्रथम मध्य विद्यालयसँ कला क्षेत्रमे एलथि। अखन तक कतेको नाटक केने छथि, जाहिमे मैथिलीमे छनि हिनकर बिजलिया भौजी, महाभारत एक्सटेंशन, गुंडा, गांधी चौक सहित हिन्दीमे सेहो कतेको नाटक छनि। शुरूसँ कला क्षेत्रमे सँ हिनकर रुझाव छनि। हिनकर अभिनय अहाँ देखबे केलहुँ अछि। मंच पर नृत्य नाटिकाके रूपमे सेहो ई अपन प्रस्तुति केने छथि। पढ़ैत खूब नीक जेना छथि। यात्रा आ रंगमंच हिनकर अभिरुचिमे छनि। स्नातकोत्तर छथि रसायन शास्त्रसँ। सब गोटेके भऽ गेल। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। ई छथि भरत किशोर जी, हिनका लेल एक बेर अहाँ सब थोपड़ी बजबियौन, जे ई दीपाली राज के बाबूजी छथिन आ एतेक सुन्दर बच्चा के अहाँ एतऽ तक अनलियै आ हिनका बढ़ैके लेल मौका दऽ रहल छलै, एहिके लेल हम सब गोटे अहाँके बहुत बहुत आभारी छी। बहुत बहुत धन्यवाद जे अपने एहन सोच रखै छी जे बच्चा सब आगू आबै रंगमंचमे आ संवेदनाके सङ्गे प्रेक्षकगणके मंचसँ प्रफुल्लित करनि, आनन्दित करनि। अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। जेनाकि अहाँ सब गोटे अखन ई प्रस्तुति देखलहुँ अछि, मुन्नी ममता कालिया के ई प्रस्तुति, कथाक प्रस्तुति छल मुन्नी। मानवीय संवेदना पर अहिना हमरा सबके मैथिली भाषामे सेहो बहुत रास रचना अछि, जेनाकि सुधांशु शेखर चौधरी के लिखल छनि बेलक मारल, अपराजिता, कतेको एहन कथा अछि हमरा सबके ओहिठाम जे दिव्यजनके संवेदनासँ जुड़ल अछि आ ओकरा हमसब बेर बेर ओकर ओकरा रसास्वादन करै छी, ओहिसँ सीख लै छी, ओहिसँ आगू बढ़ै छी। जहिना एकटा आम जनके अपन कक्षामे, अपन पढ़ाइमे, अपन समाजमे आगू बढ़बाक अधिकार छै, तहिना एकटा दिव्यजनके छनि। हुनका सबके सङ्गे हमरा सबके आगू अयबाक चाही, हुनकर संवेदनाके सङ्गे हमरा सबके सङ्ग रहक चाही। एहि बेरके जे ई पुस्तक मेलाके थीम अछि दिव्यजनके पढ़ाइके लेल जे राखल अछि NBT national book trust, ताहिके सङ्ग मैथिली मचान अखन मुन्नी प्रस्तुतिके लऽ कऽ आयल। हम आब आमंत्रित करबनि मैथिली मचानके सविता जीके, सविता जी आबथि आ और दू शब्द के उद्बोधन अपन करथि। अहाँके बहुत बहुत धन्यवाद प्रकाश। और सब बहुत बहुत धन्यवाद प्रकाश और एतेक सुन्दर संचालन के लेल। और संगहि जे छलथि हेँ मुन्नी के जे पात्र सब छलथि हेँ से अद्भुत संवेदनशील जे छै से नाटक केला और हमरा सबके सब समक्ष एकटा हिंदी नाटक के ठेठ मैथिल में अगबे मैथिल में मैथिली में बहुत सुन्दर जे छै से प्रस्तुति केला। एकर एक्चुअली एहि बेर पुस्तक मेला के जे थीम छै ओ दिव्यांग केंद्रित छै, ताहि लए हमसब NBT के बहुत बहुत आभारी छी। हमरा सबके बीचमे मैथिली के वरिष्ठ साहित्यकार श्री योगेंद्र पाठक वियोगी जी छथि, हुनकासँ हम आग्रह करबनि जे दू शब्द जे छै मैथिली रंगमंचमे मानवीय संवेदना पर कतेक जे छै से केना की कहल गेलैए, केना की प्रयोग भेलै, ताहिपर जे छै से संक्षिप्तमे दू शब्द कनि कहथिन। जी योगेंद्र पाठक वियोगी। पहिल गप तऽ हम एहि प्रस्तुतिसँ अभिभूत छी। 2 मिनट लेट एलहुँ लेकिन तैयो करीब करीब पूरा हम देखलियै के। आ ओना हमरा कथा ई पढ़ल छल लेकिन हमरा ई अन्दाज नहि छल जे एहि तरहे एतेक सुन्दर भावसँ एकर प्रस्तुति कयल जा सकै छै मंच पर सेहो, मने कहि सकै छियै खुला मंच पर, जतऽ कि एखन लाइटिंगके काज नहि छै बा लाइटिंग कयल नहि जा सकै छै, तेहन खुला मंच परमे। आ जे कि हम नहि देख सकलियै कतहु जे प्रॉम्प्टिंग होइ छै एहिठाम, हमरा नहि अन्दाज लागल जे कतहु प्रॉम्प्टिंग भेलै के। एकर माने छियै जे कलाकार सब जे छलाह है से जरूर बहुत मेहनत कऽ के आयल छलाह है। हम सबके अभिवादन करै छियनि, सबके बधाई दै छियनि। ई तऽ भेल हुनका लेल। कमसँ कम एतऽ दिल्लीमे आबिकऽ मधुबनीसँ ई सब अपन कलाके प्रदर्शन कयलनि, ई बहुत बहुत बेसी खुशीके गप भेलै। ओहि बच्चाके जतेक नीक कहियै तऽ बहुत आगू बढ़बाक छै, बादमे हम भेँट करबै। रहलै देखियौ, मानवीय संवेदना कोनो भाषामे कतहु नुकायल नहि छैक। रहबे करै छै। तखन तऽ मंचीय प्रस्तुति छै, जेना कहलनि हेँ उद्घोषक जे ई बेलक मारल नाटक छै, आरो बहुत रास नाटक सब छै। नाटके टा नहि बल्कि कथामे, कवितामे, सब तरह उपन्यासमे सब तरह छै। एकटा बहुत नामी कविता छलनि हेँ मधुप जी के घसल अठन्नी, हमरा सब बच्चामे पढ़िए, मने केना के एकटा मजदूर महिलाके ओहिमे देखायल गेलैए जे ओ विरोधो केलकै के, जोरके विरोध केलकै के। जेना बच्चा कहलक एहिठाम, कहलकै ने जे हमें स्कूलमे नहीं पढ़ना है, एक्सलेंट, एहन चाहिए। आर एहि तरहक प्रस्तुति हमरा नहि बुझल जे घसल रामठी परमे केओ एकटा कोनो तरहके प्रस्तुति कऽ के कहियो, लेकिन हमरा नहि बुझल, किया तऽ कोनो बात नहि छै, हमरा नहि बुझल एकर मने नहि भेलै सेहो बात नहि छै, कारण जे हम नवे छियै सब लाइनमे। मुदा एकर स्कोप छैक, ओ स्कोप छैक, आर सङ्गहि कलाकार जँ चाहथि तऽ लोकके कना सकै छथि, आ से होइ छैक, से होइ छैक। एखने एकटा नाटक देखलहुँ हँ अक्कू जीके किछु दिन पूर्व, फुटानी चौक, ओ तऽ छलै के अहाँके व्यंग्य एकटा दोसर तरहके, लेकिन कतहु ने कतहु हर क्षेत्रमे एकटा ई तऽ पकड़ाइए जाइ छै ने, जखने दू गोटे भेलै ने ओकरा आपसमे सम्बन्ध छै तऽ मानवीय संवेदना तऽ आबिए जेतै, ओकरा तऽ अहाँ मने हटा नहि सकै छियै। जखने कोनो चित्रण करबै अहाँ तऽ ओकरा नहि अहाँ हटा सकै छियै। ओहिमे बहुत बढ़िआँ भेल छै ओहिठाम, ओ दर्जीके जे रोल छलै के यदि अपने सब देखने हेबै तऽ बुझल हैत। ई सब चीज बहुत छै, ओतेक समयो हम नहि लेब, आगुओ प्रोग्राम सब छै। एहिठामक दर्शक सबके सेहो हम बहुत धन्यवाद दै छियनि, आ सविता जीके जे एहिठाम एतेक कऽ रहल छथि हुनका धन्यवाद की देबनि, ओ तऽ अपन मने एकटा बुझियौ कि जे स्वतंत्रता सेनानी जकाँ एहिठाम काज करै छथि, अपनाके ओ समर्पिते कऽ देने छथिन, तऽ हुनका लेल तऽ जे कहल जाय से कमे हेतै। हँ, एतेक कहिके हम फेरसँ हिनका सबके धन्यवाद दै छियनि, बच्चा सबके, जे कार्यकर्ता सब छथि, कनि हम भेंट कऽ लै छियनि अलगसँ हिनका सबसँ। अपनो सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। योगेंद्र जी सर आयल छथि कलकत्ता साहेबके हमरा सबके बीचके उद्बोधन केलथि अछि। हमरा सबके बीचमे छथि काश्यप कमल जी। कमल जी से आग्रह करबनि जे कमल जी आबू आ मानवीय संवेदना जे मैथिली रचना पर मे छै, रचना में छै, ओहि प्रक्रिया पर में अपने आउ आ ई प्रस्तुति जेना अहाँ देखलहुँ हेँ ओहिपर दू शब्द कहियौ। हमरा बीचमे शाम्भवी झा बौआ सबसँ छोट दर्शक प्रेक्षक बैसल छथि आ नुका रहल छथि, आबऽ नहि चाहै छथि। पवन जी से आग्रह जे पवन जी आउ आ एहि संवेदना पर में दू शब्द मैथिली नाट्य रचना आ मैथिली कथा संसार, काव्य संसार, नाट्यकृति जे छै ताहि सब पर में दू शब्दसँ हमरा सबके अपन ज्ञान बताउ। संवेदना तऽ छैहे, संवेदना जखने दूटा मनुष्य छै आ मनुष्य दूटा एकटा कहानीमे पात्र छै, सिंगलो छै, तऽ संवेदना तऽ मानवीय आवश्यकता छै। जखने जीव छै तऽ ओकरामे संवेदना हेतै। मुन्नी खिस्सा जे छै एहिमे एकटा विशेष प्रकारके विकलांग बच्चा पर केंद्रित ओकर जे संवेदना छै, ओकर ओ जे उपहासके पात्र होइ छै ओ देखायल गेलैए। नाटकीय रूपांतरण या नाटकीय तत्वमे दऽ कऽ जे एहिठाम ई अर्जुन और मधुबनीसँ आयल बच्चा सब जे एहिठाम प्रस्तुत केला है, बहुत बढ़िआँ छै। मैथिली साहित्यमे या मैथिली नाट्य साहित्यमे एहि तरहक स्पेशलाइजेशन वाला विषय वस्तु जेना विकलांग, जेना और जीवन के विभिन्न या संवेदना के विभिन्न पहलू होइ छै, ओहि पर फोकस्ड और केंद्रित कऽ कऽ जे साहित्य छै ओहिके अलग अलग समय पर अलग अलग विषय वस्तु के उखाड़ि कऽ अननाइ, मंच पर अननाइ या साहित्य में ओकरा अंकित केनाइ या ओकरा छपबेनाइ, एकर आवश्यकता अवश्य छै। और एहिठाम ई प्रस्तुति देख कऽ बड़ा सुन्दर लागल जे मैथिली साहित्य में जे ई विकलांग पर फोकस्ड जे किछु लिखल छै या विकलांग के ऊपर में जे एकटा ई मुन्नी छै, अहिना कहै छलाह जे बेलक मारल नाटक, एखने प्रकाश जी कहला बेलक मारल नाटक ओ केंद्रित विकलांगता तऽ नहि छै, मुदा ओहिमे एकटा पात्र छै, ओ परिवेश छै ओ तऽ एहि सब तरहक स्पेशल चीज विशेष चीज हमरा सबके देखायल गेल हँ। हमसब देखलहुँ, बड़ा सुन्दर लागल। धन्यवाद सविता सविता जीके। सविता जी तऽ कहबे केलखिन हँ, स्वतंत्रता सेनानी जकाँ लागल छथि मैथिली साहित्य आओर संस्कृतिके उत्थानमे, अलग अलग जगह पर लऽ जाइमे। जड़िसँ लऽ कऽ एखने राजनगर सबमे लिटरेचर फेस्टिवल भेलैए, फेर एतऽ तक प्रगति मैदानमे हमसब तऽ एकटा मचान जकाँ बुझिते छियै जे मैथिली मचान रहैए, जे जाहिठाम सबगोटा जाकऽ बैसब, गपशप करब, घूर तापब, चाह पान करब। तऽ एकटा ई मचानके स्थापना केने छथि। बहुत बहुत धन्यवाद मैथिल समाज दिससँ सविता झा खान जीके। बहुत बहुत धन्यवाद पवन जी। काश्यप कमल जी बहुत नीक रचनाकार छथि आ बहुत उत्कृष्ट हिनकर नाटक छनि गोरख धंधा, जे बहुत चिरपरिचित नाटक अछि, बहुत रास मंचन भेलै। हमरा सबके बीचमे हमर सभक छोट भाई भवेश नंदन जी बैसल छथि। भवेश जीसँ निवेदन करबनि, भवेश लगातार फिल्म जगतके लेल काज कऽ रहल छथि, वृत्तचित्र बनाबै छथि आ मिथिलाके लेल मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे अपन योगदान दऽ रहल छथि। विभिन्न रूपसँ पेशासँ पत्रकार छथि, हमरा सबके बीचमे छथि। हम भवेशसँ सेहो निवेदन करबनि, भवेश बाबू आउ आ ई जे हमरा सभक मानवीय संवेदना रचना प्रक्रियामे अछि, जे एहि बेरके नेशनल बुक ट्रस्टके थीम छै पुस्तक मेलाके, दिव्यांगजनके लेल रचना हेबाक चाही, ओकर प्रकाशन हेबाक चाही, ओहि परमे आउ आ दू शब्द कहि कऽ हमरा सबके अभिभूत करू। धन्यवाद प्रकाश भाईजी। मैथिली मचान बहुत नीक काज कऽ रहल अइ, हमरा सबके मतलब अभिलाषाके पूरा कऽ रहल अछि। हमसब जहन पुस्तक मेलामे आबै छलहुँ तऽ अपन मैथिलीके नहि देख पाबै छलहुँ एहिठमन, तऽ खाली खाली सनके लागै छलै। एहिठमा अयबाके वजह एकटा देलखिन हँ सविता खान जीके, बहुत बहुत धन्यवाद। ई नाटक हम कनि देरसँ देखलहुँ, लेकिन बहुत झकझोरऽवला नाटक छल। खास कऽ ई बच्चीके प्रस्तुति बहुत नीक लागल हमरा आ सब गोटेके। बहुत नीक काज केलहुँ, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद आ बहुत शुभकामना। धन्यवाद अहाँके भवेश बाबू। आब हम जे ई पात्र सब छलथि हँ हुनका सबके बारी बारीसँ बजाबै छियनि आ हुनका सबके जे मैथिली मचान दिससँ किछु स्मृति चिन्ह दऽ कऽ हुनका सबके हमसब सम्मानित करऽ चाहबनि। हम बजाबै छियनि पंचमके, पंचम प्रकाश, पंचम आउ। आ हमरा सबके बीचमे छथि एन बी टी सँ शामिक साहब। हम मंच पर आमंत्रित करऽ चाहबनि नेशनल बुक ट्रस्ट श्री शम्स इकबाल जी हमरा सबके बीच छथि, हुनका हम आग्रह करबनि जे ओ आबथि मंच पर आ कलाकार सबके जे छै से गमछा आओर गमछासँ स्वागत करथिन। पंचम प्रकाश मधुबनी से अयलथि अछि, हिनकर स्वागत। एकटा प्रतीक चिन्ह कप। अहाँ एलहुँ अपन टीमके संगे। आब हम बजायब अर्जुन रॉय के। अर्जुन आउ, अहाँके अभिनय बहुत नीक छल आ एतेक नीक एतेक कम समयमे जे अहाँ केलहुँ ताहिके लेल अहाँ सबके हमसब आभारी छी। अर्जुन रॉय, हिनका प्रतीक चिन्ह मैथिली मचान दिससँ बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अंशु कुमारीसँ निवेदन, अंशु आउ। अंशु टेनिसके सेहो प्लेयर छथि, हिनकर ओहि कालमे हमरा कहनाइ छूटि गेल छलै, से अहाँके सेहो कही। अहाँके खूब नीक अभिनय भेल अंशु, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आउ मुन्नी दीपाली राज, टिन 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 टिन। आउ दीपाली, बहुत नीक अभिनय केली आ एतेक छोट बच्चा बनि कऽ आ एतेक सशक्त पात्र मुन्नीके, माने आजुक जे प्रस्तुति छल, उम्हर उम्हर कनि देखियौ, ताहिके ई मुख्य पात्र इएह छली मुन्नी, तऽ हिनका लेल बहुत बहुत धन्यवाद। हँ बाजि देलखिन, बाजि देलखिन। अभिषेक आकाश हमरा लगमे छथि, अभिषेक आउ आ अहाँके प्रतीक चिन्ह। बहुत बहुत धन्यवाद अहाँके अभिषेक। अहाँ सब गोटेके बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। आजुक ई आयोजन दिव्यजन पर केंद्रित मैथिली मचान, एहि आयोजनमे अपने लोकनि उपस्थित भेलहुँ, अपन अमूल्य समय बहुमूल्य समय हमरा सबके देलहुँ, ताहिके लेल हमसब बहुत बहुत आभारी छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। दिन अहाँके शुभ हुए। आउ पुस्तक मेला के आनंद लिअ। धन्यवाद।